लोकके जुबान पर ई छलनि मुँह पर कि नीतीश कुमारके अलावा कोनो विकल्प नहि छै। तऽ की आब सरकारो लग उद्योगके अलावा हमरा लागि रहल अइ कि कोनो विकल्प नहि छनि? अगर आब फेरसँ अगिला बेर सरकारमे बनल रहबाक छै तऽ उद्योग तऽ चाही। एहिके बाद जनता एहि बात पर जरूर बात करतै जे अहाँ उद्योग नहि लगेलियै। नमस्कार, हम स्नेहा झा अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा सब सकरी चीनी मिलमे छी आओर ई पहिल बेर नहि छै जखन मिथिला मिरर या मिथिला मिररके टीम एतऽसँ आबिकऽ रिपोर्टिंग केने होत, कियाकि बार बार हमरा सब एहिपर सवाल उठबैत रहलहुँ हेँ जे चुनावसँ पहिलेके जे प्रलोभन रहैत छै से सिर्फ प्रलोभन बनिकऽ किया रहि जाइत छै, तकरा बाद एहिपर कोनो काज किया नहि होइत छै। जखन चुनावसँ पहिले बड़का बड़का नेता सब आबिकऽ ई कहै छथिन जे हम इएह चीनी मिलके चीनीसँ चाय पीब, लेकिन फेर ओ बात बनिकऽ रहि जाइत छै। लेकिन एहिबेर पहिल बेर 2025 बिहार विधानसभा चुनाव के बाद सरकार सक्रिय नजर आबि रहल छथि उद्योग के मामला में, खासकर गन्ना उद्योग जे डिपार्टमेंट एखन संजय कुमार पासवान के गेलनि हेँ। और बिहार के पहिल जे कैबिनेट के बैठक छलै ताहिमे 9टा चीनी मिल के शुरुआत करबाक बात भेल। और हमरा सब ई हमर सबके नीक किस्मत जे सकरी और रैयाम एहिमे पहिल आबि गेल अछि। एहि 9टा के लिस्टमे सकरी और रैयाम सेहो अछि। एहि पर विस्तृत बात करबाक लेल विस्तारपूर्वक जे ई 1996 मे बंद होइत छै तकरा बादसँ की केना माहौल रहलै, कोनो सरकारके एहिपर नजरि गेलनि कि नहि, कोनो बात एहिपर बनलै कि नहि, आओर आइके समयमे जखन ई फेरसँ बनबाक बात भऽ रहल अछि ताहिपर बात करबाक लेल ललित सर हमरा सङ्गे छथि। सर, 1996 मे ई मिल बन्द भेलै, तकरा बादसँ लगातार लोक एहि बातके राखैत रहलथि जे चीनी मिल शुरू हेबाक चाही। कखनो तऽ एहिपर बात भेलै, कखनो सरकार द्वारा कहल गेलै जे नहि, चीनी मिल शुरू नहि भऽ सकैत छै। फेर अचानकसँ ई विधानसभा चुनावके परिणामके बाद सरकार एहि तरहसँ सक्रिय होइत अछि आओर 9टा चीनी मिलके शुरुआत करबाक बात होइत छै। तऽ हम चाहब जे ई सकरी चीनी मिलके बारेमे विस्तारपूर्वक कनि अहाँ बताउ। जी, बहुत बहुत धन्यवाद। सिर्फ सक्रिय चीनी मिल नहि, दरअसल छै कि तऽ सरकारके ई स्टैंड छलै जे सरकार आब अपन कोनो जे छै से सरकारी उपक्रमसँ कोनो चीनी मिल शुरू नहि हेतै। पीपीपी मॉडलके बात होइत छलै, पब्लिक प्राइवेट पार्टनरशिपवला जे मॉडल एखन देशमे विभिन्न उपक्रममे चलि रहल छै, तऽ तहिना लगातार हमसब बात करै छलहुँ, चाहे ओ उद्योग मंत्री जहन नीतीश मिश्र छलाह हे पछिला सरकारमे तऽ हुनकोसँ हमरा सब एहि विषयमे बात केने रही, या फेर आन आन जे सरकारसँ सम्बन्धित लोकसब छथि, तऽ सरकारके क्लियर स्टैंड रहै जे आब सरकार कोनो एहन चीनी मिल शुरू नहि करतै। पीपीपी मॉडल पर काज करेबाक बात भेलै आओर लास्टमे पछिला साल जे छै से सीतामढ़ीमे रीगावला चीनी मिल शुरुओ भेलै, तऽ ओहिठामसँ कनिक एक रत्ती आश जगलै। आओर एहि बेर जे छै ने, एहि बेरका जे 2025के इलेक्शन बिहार विधानसभा चुनाव छलै, तऽ ताहिके बाद फेर ई लगलै जे एहिठाम उद्योगके बात बिहारमे भेनाइ शुरू भेलै। तऽ उद्योग बिल्कुल एहि दुआरे जे पलायन जतेक एहिठामसँ भऽ रहल छै ताहिमे उद्योग जाधरि नहि लगायल जेतै ताधरि एहिठुनका जे लोक छथि जे पलायन कऽ रहल छथि हुनका अपना ओहिठाम रोजगार नहि भेटतनि। आओर कुसियारके जहाँ तक बात छै तऽ एहिठुनका लोकके ई एकटा एहन व्यवसाय, एहन पेशा छलनि हेँ, खास कऽ नगदी पेशा हम कृषिमे कहि सकै छियै कुसियारके, जे किनको बेटीके विवाह, किनको घरमे कोनो नीक बेजाय अगर कोनो काज होइ छै तऽ अगर कुसियार पहिले जे छै से नहियो पैसा भेटै छलै आओर हुनका लग बिल्टी रहै छलनि, चलान रहै छलनि, तऽ ओहिठामसँ जेवर जेवरात लऽ सकै छलथि हेँ, कोनो सामान खरीदै छलथि हेँ। तऽ एहन तरहक इतिहास जुड़ल रहलैए, चाहे ओ सकरी होइ, रैयाम होइ, लोहट होइ। हालाँकि एखन जे 9टा घोषणा भेलैए तऽ ताहिमे तऽ ई सकरी इकाइ छै, रैयाम इकाइ छै, ई दुनू दरभंगामे आबि जाइ छै, मोतीपुर इकाइ मुजफ्फरपुर, ओहिके बाद फेर एकटा सारणके अहाँके मढ़ौरा छै, दोसर जे अहाँके 12 चकिया छै पूर्वी चम्पारणके, चनपटिया पश्चिमी चम्पारणके छै, ओहिके बाद Shri Hanuman sugar and industries limited मोतिहारीके से एकटा छै, फेर गोपालगंज से छै। पहिलमे समस्तीपुर इकाइके सेहो बात भऽ रहल छै। समस्तीपुरके अपना सब हसनपुरमे केनहो रही तऽ ओहिठुनका लोकके छलनि हेँ जे हसनपुरमे कने मनमानी भऽ रहल छै, एहन तरहक चीज भऽ रहल छै। तऽ ई एकटा बड़ पैघ बहुप्रतीक्षित माँग छलै एहिठुनका लोकके आओर महाराजा द्वारा स्थापित ई जगह छै। ओहिके बाद फेर बिहार सरकार एकरा टेक ओवर करै छै आओर ताहिके बाद जगन्नाथ मिश्र तक जे छै से देर सबेर एहिठुनका लोकके पैसा भेटैत रहलै, लेकिन लालू जीके कार्यकालमे चीज बिल्कुल जे छै से बन्द भऽ गेलै। आओर ताहिके बाद फेर एहि जगहके खास कऽ सकरीके आओर रैयामके सरकार बेचबाक कोशिश केलकै, निजी हाथमे देबाक कोशिश केलकै, तऽ अपने ओहिठुनका एकटा मैथिल प्रदीप चौधरी एहि दुनू इंडस्ट्रीज मतलब इंडस्ट्री लगेबाक बात बाद जे छै से चीनी मिल शुरू करबाक बात केने रहथि, जाहिमे सकरी आओर रैयाम रहै। तऽ स्क्रैपिंग हम तऽ कतेक बेर देखेबो केलियै अपना सब, आओर खास कऽ लगैए जे लगभग 25-26 सालके बाद कोनो पत्रकार अन्दर आयल छलाह तऽ हम छलहुँ ओहिमे शायद पहिल व्यक्ति। तऽ अन्दर पूरा स्क्रैपिंग भऽ गेल छै, रैयाम तऽ पूरा बिका गेलै, लेकिन एहिठाम बादमे विरोध भेलै तऽ लोक एहिठाम नहि अयला। आ सरकार अगर एहन तरहक काज करै छै, एहिपर अग्रेतर जे छै से कार्रवाइ करबाक बात सरकार कहि रहल छै, आओर जँ ई चीज शुरू भऽ जाय तऽ हमरा लगैए जे मिथिला एक बेर फेरसँ या फेर बिहार एकदम लहलहेतै सभक खेतमे कुसियार, आओर लोकके जे बाहर जाय पड़ै छनि, हालाँकि 100% एहिसँ तऽ पलायन नहि रुकि जेतै, लेकिन किछु प्रतिशत पलायनके हमसभ रोकि सकै छी। अपना घरमे लोकके रोजगार भेटतै, किसान एक बेर फेरसँ जे छै से खुशहाल हमरा सबके देखैत नजरि आबि सकै छथि, बशर्ते जे सरकारके निष्ठा आ सिर्फ चुनावी निष्ठा नहि होइ, चुनावी जुमला नहि होइ। कारण एहि दुआरे जे एहिबेर जे मिथिलाके लोक छथि से हृदय अपन सरकारके चरणमे समर्पित कऽ देलखिन हँ, हृदय खोलि कऽ जे छै से मतदान केलखिन हँ, आओर ओहिके बाद जे परिणाम एलै, परिणामो ओहने परिणाम ओकरे अनुरूप छै। आओर तकरा बावजूद अगर एहिठाम उद्योग नहि लगै, एहिठाम चीज नहि विकसित होइ, तऽ हमरा लगैए जे फेर एहि सरकारके वापिस एनाइ बहुत मुश्किल छै। तऽ सरकारके जे मैंडेट भेटलैए तकर सम्मान हेबाक चाही। सर, हमसब जखन जाइ छलियै रिपोर्टिंग करै लए तऽ बार बार ई देखलियै जे लोकके जुबान पर ई छलनि मुँह पर कि नीतीश कुमारके अलावा कोनो विकल्प नहि छै। तऽ की आब सरकारो लग उद्योगके अलावा हमरा लागि रहल अइ कि कोनो विकल्प नहि छनि? अगर आब फेरसँ अगिला बेर सरकारमे बनल रहबाक छै तऽ उद्योग तऽ चाही। एहिके बाद जनता एहि बात पर जरूर बात करतै जे अहाँ उद्योग नहि लगेलियै। बेर बेर कान मुँहमे हाथ जा रहल अछि, चूँकि एहि जङ्गल छै, पूरा जङ्गल भऽ गेल छै, मच्छर ततेक काटि रहल छै। तथापि जे छै से ई बातके जवाब तऽ हम पहिले कहि देलहुँ हेँ जे जाहि तरहक जनादेश बिहारके जनता आओर खास कऽ जे जगहपर ठाढ़ भऽ रहल छी, 10मे सँ दरभंगाके 10 सीट, मधुबनीके 10मे सँ 9 सीट, हालाँकि ई कोनो बहुत पैघ चौंकाबैवला बात नहि छलैए, ई पछिलो विधानसभाके चुनाव लगभग एहने रहै। एहिबेर जे छै से दरभंगा क्लीन स्वीप भऽ गेलै। ई दरभंगा ग्रामीण विधानसभामे आबि जाइत छै, आओर एहिठाम 30 सालसँ ललित यादव छलाह राष्ट्रीय जनता दलसँ, तऽ एहिठाम हुनकर सत्ता एहिबेर जे छै से हुनकर कुर्सी जाइत छनि, ईश्वर मण्डल एहिठामसँ जीतैत छथि। आओर ओहि दिन जहन शपथ ग्रहण समारोहमे 20 तारीखके गाँधी मैदानमे हमरासँ बात केने रही तऽ ओहो दिन एहि बातके ओ चर्च केने रहथि। तऽ ई बात अहाँके जे सवाल अइ तकरा तऽ हम पहिले कहि देलहुँ हेँ, जँ ई सरकारके लेल सेहो ई अन्तिम एहि तरहक निर्णय परिणाम भऽ सकैए। एहि पञ्चवर्षीयमे अगर सरकार उल्टी पुल्टी भेलै या फेर सरकार अपन वादा अपन जे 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 चीज कहि कऽ एलैए ओहिपर अगर कनिकबो डगमगेलै तऽ फेर दोबारा एहि सरकारके एनाइ बहुत मुश्किल छै। तऽ ताहि दुआरे जँ पूरा सम्पूर्ण बिहार, सम्पूर्ण मिथिला सरकारके जे छै से ओ क्षेत्र जे पछिला बेर क्लीन स्वीप भऽ गेल रहै, मतलब व्हाइट वॉश भऽ गेल रहै, क्लीन स्वीप नहि कही, व्हाइट वॉश भऽ गेल रहै, ताहि अहाँके शाहबाद इलाका लऽ लिअ, अहाँ कोनो इलाका छैहे नहि जाहिठाम सरकारके मैंडेट नहि भेटलै। तऽ इन्फ्रास्ट्रक्चर अगर सरकार कहि रहल छै जे आधारभूत संरचनाके एहिठाम निर्माण भऽ गेल छै तऽ उद्योगे टा लगाबऽ पड़तै, आओर हर डिस्ट्रिक्टमे उद्योग लगेबाक बात जे सरकार कहि रहल छै, अगर सरकार अपना वादा खिलाफी करतै, अपन वादापर अपन बातपर अगर नहि बनल रहतै तऽ हमरा लगैए जे फेर ई दोबारा मुश्किल छै। चाहे ओ नीतीश कुमार अगिला बेर आब हेता कि नहि हेता से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन जे केओ गोटा हेता, चाहे भारतीय जनता पार्टीके हेता या जे डी यू के या फेर एन डी ए गठबन्धनके, तऽ हमरा नहि लगैए जे फेर ई जनता हुनका विश्वास करतनि। तऽ तैँ एहि जगहपर जरूरी छै जे नहि सिर्फ ई उद्योग बल्कि एहिठाम उद्योगके जतेक सम्भावना छै, एहिठाम जूटके अगर हम कोसी क्षेत्रमे चलि जाइ, इएह ठाम मधुबनीके पूर्वी भाग अगर देखबै, सुपौल जखने हमसब प्रवेश करै छी तऽ ओहिठाम पटुआके खेती एखनो भरमार भऽ ट्रकक ट्रक हमसब सोन देखै छियै जे छै से जाइत, तऽ एहिठाम जूट भऽ सकैए, सूत भऽ सकैए। साबी लेदर्स बगलेमे जे छै से पंडौल इंडस्ट्रियल एरियामे मित्रवत जे छै से ओ कऽ रहल छथि ओहिठाम संजय जी, विजय जी, तऽ ओ भऽ गेलै। एहिठाम हर डिस्ट्रिक्टमे जे छै जे निजी लोक मतलब जे आबि रहल छथि व्यक्तिगत ओ तऽ कए रहल छथि, सरकारके सेहो आवश्यकता छै जे ओहो मतलब हर आत्मनिर्भर बनेबाक जे बात छै तकरा इंडस्ट्रीमे, तकरा औद्योगिक क्षेत्रमे परिवर्तित कऽ कऽ जे छै से नया नया औद्योगिक क्षेत्रके गठन सेहो कयल जा रहल छै, जकर चिन्हित कयल जा रहल छै। तऽ हमरा लगैए जे सरकारके लेल ई चुनौती रहतै, आओर एहि चुनौतीपर अगर सरकार ठाढ़ अगर उतरै छै तऽ फेर आगाँ कतेको दशक तक जे छै से चीज एहिना साफ होइत चलि जेतै। ठीक कहलियै सर कि हर जिलामे अपन किछु ने किछु नीक चीज छै जकरा सरकारके देखबाक जरूरत छै जे कोन जिलामे कोन उद्योग लगेलासँ ओतुका जे स्थानीय लोकसभ छथि हुनका लाभ हेतनि। आओर आशा करैत छी जहिना ईश्वर मण्डल ललित यादवके हरा कऽ एतऽ इतिहास रचलथि हँ, तऽ जे नवका सरकार छथि ओ अछि ओ जरूर ई चीनी मिलके शुरू कऽ कऽ फेरसँ एक बेर इतिहास रचत, कियाकि 28 सालसँ बन्द पड़ल ई जर्जर भेल ई ध्वस्त भेल जगहके अगर हमसब फेरसँ एतऽ कुसियारसँ चीनी बनैत या गुड़ बनैत तकरा बाद देखबै तऽ ई अपना आपमे बहुत पैघ बात छै। आओर लोक एतुका मिथिलाके लोकके, खासकर मिथिलाके आ सम्पूर्ण बिहारमे जतऽ जतऽ चीनी मिल बन्द भेलै ओतुका लोकके इएह मांग छलनि कि चीनी मिलके फेरसँ शुरू कयल जाय। लाख अलग अलग उद्योग आनिकऽ राखि दियौ, लेकिन चीनी मिलसँ जे एकटा जुड़ाव लोकके रहि गेलनि और खासकर कृषकके, ओ हमरा सबके हर जगह देखऽ ला भेट। बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार, धन्यवाद।